एते ढील भऽ गेल हँ जे किछु कहैके ये नहि। पहिलेसँ जे छै ने ढील कनि मरि गेलै बुझलियै। माथा जे अहाँके मीर देलहुँ हँ ने से देखियौ पूरा रूसी तुसी सब जे छै पूरा हटि गेलै बुझलियै। अहाँके कहैत रहै छी जे हम जे जे कहै छी से से हमर फॉलो करू, तऽ अहाँ हमर बाते नहि मानै छी। आ बात नहि मानबै तहन तऽ ढील तऽ फड़बे करतै। हम अहाँके की नहि बात मानै छी? देखै छी अहाँके बाप जाके देखैए केना करऽ लागैए। हँ, ये बुढ़बा के कनि लाज शरम होइ छै, पुतहु यऽ बेटा यऽ घरमे तऽ कनि नहि अथी करी। निर्लज बुढ़बा छै ये, निर्लज बुढ़बा छै। आ सबके टोलमे सबके कहने के फिरै सैं छै। बहू के जे छै सेवा नहि करै छै, के सैं बहू के जे छै की नहि की करै छै हैं? आ कहबै तऽ बुढ़बा के लागि जेतै मिरचाइ। एहि सब देखियौ ने। आ ये टेंशन के लए लै छियै, टेंशन के लए लै छियै। लेकिन हँ ये एकटा बात कहि दै छी, देखियौ देखियौ, वाह वाह, हैं देखो तो एकरा एना कऽ कऽ नहि मारू, तड़पा तड़पा कऽ मारू। जेना जेना खून तड़पा तड़पा कऽ पीबैया ने तेना तड़पा तड़पा कऽ मारू, तखन नीक लागत आओर नचऽ लागल। हैं बताउ तऽ पूरा हमरा कनिया के जे छै पूरा ढील फड़ि गेल छै, पूरा फड़ि गेल छै ये। आइयो कहलहुँ हैं? की जे रातिमे की खेनाइ बनेबै? ये रातिमे अपना मनपसन्दसँ जे मोन करैया से बनाबू। ई अहाँके घरवला ये ने एखन मोन जे तऽ करैए बुझलहुँ, की मोन करैया करैए, बतेबै तखन ने। हैं? मोन करैए मुर्गा खाइके। मुर्गा कोनो दिक्कत नहि, 2 किलो मुर्गा लऽ कऽ अबै छी। बुढ़वा दुआरे की खायब? देखै नहि छियै बुढ़वा केना करऽ लागै छै से। ये अहाँके बुढ़वा दिमाग पर छपि गेलियै की? की जखन करबै कोनो से बात कहू। करै छी तखन बुढ़वा, जखन लड़ाइ कोनो झगड़ा बात करै छी करैए, तखन घिनबैए, दूगो लोकके लग जाकऽ कहऽ लागै करऽ छै। दियौ, करऽ एहन दियौ। ककरो ससुर नरकोमे होय? बास नहि हेतै हमरा बुढ़वाके, बुझलियै? नरकोमे बास नहि हेतै। हैं एहन ककरो ससुर कहबै होइ तऽ छै? लागि जेतै मिरचाइ, कहबै तऽ लागि जेतै मिरचाइ। हैं एहि सब सार देखियौ नहि तऽ इहो बड हैं? छै। बाप रो बाप, तऽ 2 किलो मुर्गा लबै छियै बुझलियै। आ ताहि दुआरे ने एहि बेर अहाँ जे कहै छी तऽ हँ ओ से की कहै छै, आ बाप जे एहि बेर जे वृद्धा पेंशन जे उठेलक हँ देखैयो देलकै? की केलकै बुढ़वा पैसा उठा कऽ? देने हेतै, हँ देने हेतै अपना बेटा के, देने हेतै सएह अपना तऽ बेटा एतऽ के। हम मतलब अहाँ बेटा नहि छियै, खाइ छै पियै छै अहाँ आ पैसा ये कौड़ी जे होइ छै सजनी से दै छै। देखियौ ओ नहि बुझै छै बुढ़बा, हमरा नहि बुझै छै बुझलियै। अहूँके हैं तऽ एक साल दिन कहलहुँ जे यौ कहियो अपन जेतै दोसर बेटा पुतोहमे खाइ लेल, की कहिए अहूँ हम, नहि की कहै कहिए, की छियै। कहिए बताबू ने। एतऽ हमरा खुदे हर लाज चीजके होबक लेल चाही दुःख ओकरा, तकलीफ खुदे भऽ लाज रहल होबक अइ। चाही। हैं हूँ जे हम जे छै फ्री फंड में जे खा रहल छी बेटा दोसर के बेटा घर पुतोह में। सुख हैं करतै आरामसँ छै, छै कोनो छै चिन्ता जे हम बापो यऽ? टिंगा बदलि गेलै हँ ने। हैं कहबै तऽ लागि जेतै बुरा। हैं एहि कारण जे छै बुढ़िया जे छै हमर जे छै माय जे छै जहर माहौर खा कऽ मरि गेलै। हैं तऽ कहबै तऽ लागतै बुरा एकरे एहन एहि एहि दू पाला के चक्कर में। एतऽ देखियौ ने तऽ तऽ आ ये देखै छियै आ कहलहुँ हँ हँ जे मुर्गा, बाप रो बाप रो बाप, ये मुर्गा अरे हम मारि दै छियै, अहाँ कैला हाथ गन्दा करै छी? हैं मुर्गा साथे की बनेबै से तऽ कहबे नहि केलियै। हैं रोटी बना लेब ने। रोटी हँ ठीके छै, रोटी आ 2 किलो मुर्गा लऽ कऽ अबै छी बुझलियै। आ बुढ़बाके जे छै खेतै तैयो नहि खेतै तैयो हमरा ओहिसँ कोनो मतलब अरे नहि। बुढ़वा तऽ मुर्गा सब देखै केना करऽ लागै छै, देखने छियै? ये चारि चारि हाथ कूदऽ लागैया। ये हँ खाय देखने रहियै ओहि दिन। खायके मोन करै छै बुझलियै। जनबै छै झूठ फूसके जनबै छै, कहि देबै ने तऽ लागि जेतै बुरा, कहि देबै जनबै तऽ लागि नहि जेतै छै बुरा। इएह पर हम जे किछु कहि देबै तखन फेर अहूँ कहै छियै जे अहाँ कथी लए किछु कहै छियै। हँ एठुनका लोको सब तेहने छै, लोको देखियौ सब तऽ कहै छै जे एना ओना बाप रे करै बाप छै। के कते खून निकलै छै ये। हैं बताउ बताउ, पूरा शरीरमे अहाँके जे छै खून कमी भऽ गेलियै। हैं ये एना ये मोन तऽ करैया जे छै ने हम जे छै ने पूरा जे छै टकला कऽ दिअ अहाँके, है पूरा टकला कऽ काटि दिअ। दिअ, टकला नहि करू। ये कते ढील फड़ल छै। हैं कतबो धो देलियै तैयो जे छै ने पूरा देखै छै तऽ हम हमरा तऽ एक माथा साल जे छै दिना खराब कहलहुँ भऽ एगो रहल दबाइ आनि दिअ, दबाइ आनि दिअ, तऽ अहूँ तऽ सुनैत नहि रहै छी। ये। आ कपड़ा सब धोलियै? कपड़ा तऽ धो देलियै, कपड़ा धो देलियै, बर्तनो धुआ गेल? बर्तन नहि धोलियै, बर्तन जे छै कनि रहि कऽ धो देबै, कनि मोन जे छै ने कनि थाकि जाइ बुझलियै। हँ टेंशन कैला लै छियै? जहन घरवला अहाँके जे छै सब चीज काम कइए देत, अहाँ कोनो चीजके टेंशन नहि लिअ बुझलियै। अहाँ खाली आरामसँ रहू, बैसू बुझलियै। ओनाहिते अहाँके शरीर जे छै फकफकाइत रहैए बुझलियै। हँ आब काम धन्धा करै छी अहाँ? हँ सबसे चलल नहि जाइ है गाँव घर चलल नहि। देखै छी अहाँ टेंशन कैला लै छी, टेंशन कैला लै छी? रे बौआ अखन तऽ बैसू माथे में बैसू ढीले हेरबाबे हो बैसू। ना काल्हि होके ना गोरो हाथ चटबै चली। तोरा कैला जे छै दुख लगै छौ? रे हँ बौआ तोरा शरम कैला कर, दुख होइ शरम छौ? कर। हम गाँव घर चलल जाए रे हम कैला शर्म करिए? बुढ़वा के सब ताना मारे। हम कैला शर्म करिए? झूठ फूस के बात बजै छै। नहीं नहीं, कैला माथा पर दै छी, कैला दै छी रे घरिया। एकटा बात बताबऽ, हमर बहू छै ने हौ, हैं? हम अपना बहू के सेवा नहि करबै तऽ के दोसर के बहू के सेवा करबै? इएह नहीं दुआरे हमरा कहै कोनो बोझ छलहुँ नहीं हँ। रे। तोहर माय के आज तक देखली हम ढीले रे चल जाए। हाँ, कहबऽ तऽ लाइज दऽ मिरचाइ, हैं? तें तऽ जहर महल खा कऽ बुढ़िया के जे छै कभी सुख नहि भेटलै, हैं? बेटा भऽ के एना जे बजै छी, शरम नहि होइए? शरम नहि एगो होइए? बात ई कहू तोरा जे ई तोरा नहि खाली लगै हमरे छलै। दुनू खाली कहै छथिन और दोसर बेटा पुतोहु कहाँ खुलै छै है, हुनकर? कथी दुश्मनी चले है जे हरदम दोसरा बेटा पुतोह पर लुद कर रहै छै हिनका यार? दुश्मनी चलै छनि। देखा बाबू। हाँ? किछु खायब तैयो लेल अथी करब तैयो लेल बुढ़बा के ये बाते खाय पिए ला हमरा कोई दिक्कत नहीं। हाँ। खाओ पीबू जे खाय के है। आब हम कहि रहल छी, तू दोसर बेटा लगमे जा, बुझला? बहुत दिन भऽ अच्छा गेल। तोहर बेटा नहीं? तोरा कारण बहुत जे दिन छै भऽ हमरा गेल। दुनू पति पत्नी में जे छै डिस्टर्ब भऽ जाइत रहैया, बुझला? हम बुझला? लोहिया जाके फोड़ दै छौ घर में, दिक्कत भऽ जा। कथी कथी लोहिया पड़ि देथिन? जखन हम अपना हाँ? कनिया के सेवा करै छी, रे एकटा हमरा ये कनिया के शरीर तो में हौ जीवक काल है से हाँ, बात तऽ नहीं आदमी कर। जीवक काल छियै अरे ने, अहाँ तऽ तऽ कनि समझ चुपचाप भऽ गेल। ये बाजऽ दियौ, लाबू ठेल। हमरा नहि जरूरी है, रह दियौ। हमरा ढीली कंघी आनि देब आ दवाइ आनि देब। हाँ बस ई भेलै ने उचित ठीक बात। छै ने? आ उचित बात बार उचित बात बाजै छै। हाँ। अरे तो हटिया बाजार पर मिले है दवाई, दवाई भाई। आ बर्तन सब धो लियौ, नहि धोलहुँ। बर्तन अपन धो लियौ। हमरा अते जे मेल भाव रहित ना तऽ दिया दिनो लग जाके हेरवा। हमरा नहि है जरूरी। मुँहे छोड़ दिहा। हिनका करै छनि, केहन करै छनि, ओ तऽ सुते छनि। हाँ? से दै छै अहाँ ओतऽ से नीके खाइ छी। हाँ तऽ जाउत ने तहन नीके देखब। खाइ छी। तहन जाउत ने खात ने। जेबे करब। एते ने।